एहि मोगी से पछता रहल छी, हमरा मारे यार। पूरा खेत खराब में बैठल जे दुनिया के लोग देख रहल है, हमरा मारे है ई। मार खाए वाला काम करबी तऽ मार खेबे करबी। एकटा पंखा लागे तू घर वाला के चाय के हाँ, ओ तऽ मार देलियो, नीक के काटि देबो। के हटतो से कहिए, कोन बाप है तो बचबै ला? तब हमरा बाप के तो तू मारबे करली, आप की मरबे? और मारो। कहै छलियौ तऽ तू नहि मानला, तऽ कम से कम नहि कमेबही तऽ बहुत एना रहतौ। आइ जे हमरो धकेल देलकै, आइ जे तू कमाइत रहिती तऽ ई बूढ़ शरीर मे तऽ हमरा डाँड़ के हड्डी तऽ नहि तोड़ैत। आ कनि आब पहिलिए बार धकलकै, दोसरा बेर मे जे धकेलकै। बाबू कष्ट चोट लागल? हाँ। भीतर तऽ ऊपर तऽ नसे दुहा जेतै। तो बाबू तू टेंशन नहीं कर, बुझला? आइ ना काम बंद भए गेल है, काल्हि से फिर चालू तऽ कमेबै धमेबै, पंखा हम लगा देबै एकरा। तऽ नहि कहलियै कि नहि जे कमेबही तऽ कनिया तोरा अपन नहि रहतौ। नहि रहतै तऽ ओहिमे हमर की गलती? एक बार काम बंद भऽ गेल ने। स्थिरसँ दुनू प्राणी मारि नहि करू। अखन हमरा तऽ डाँट तोड़ि देलै, कनि डाँट के अरे केना के धकेल देली बाबू के? घर पर। हाँ, ओकरा डाँट से चलल नहि होय, केना अच्छा, धकेल ठीक है। देली? हाँ, हमरा जकरा सुने मन तकरा सुने चाहिए, लेकिन हमरा सुने नहीं रहे। भैया, बाप रे बाप रे भाई, से नहि करब। नहीं। हम छी ना। इयान के देथुन, कुट्टी करथुन। हम बूढ़े शरीर में। हाँ, मतलब हिनके पर लोक रहतुन। ये एना किया बोलै बियाह छी? करके कोई हाँ, ओ तऽ अरे ससुर तऽ हिनके एना पर। एना तऽ बात करै नहीं, छी। पंखा आनि कऽ देबै की हो और जेतै? बेटा नहि रखतौ हेतै तऽ की हो जेतै? हम अकेले तऽ अपने दुनू भऽ जेबै, हमरो तऽ पंडौल वाली दुनू भऽ जाइ छियै। किया के नहि कतऽ करी तऽ हमरा नैहरा मे एहन मतलब छै। बात नहि बुझलियै? हाँ, अहाँ तऽ उल्टा बाजै छियै। बाबू हमर की बाप छोड़ि कऽ चलि ए, जायब। सुनू, अहाँ चुप रहू। बाबू की बज रहल छी अहाँ? हम जे बजलियै, तू जे नहि कमेबही एहि बुढ़िया लग रहतै। तऽ हम जे कमा कऽ देबौ तोरा, तऽ तू देबही ने कनिया के? से एगो होइ छै। हम देने के बुढ़बा बाप। तऽ उल्टा बजलै। ओहो नहि रहत, हाँ, हाँ, हम तू एके में रहि जाब, हम ओकरा में रहि जाब हम। हाँ यौ बाबू, एना नहि, नहि, से नहि कहल जेतै। मन में तऽ एकरा पाप है, तेना ए, बाजल चुप। घुमा के बाद। हमरा बाप बेटा ने बात करू। तोरा चक्कर में भेली। हमरा बाप बेटा तू नहि, तू एना नहि करबी ने, बुढ़ा हम बोलबो। कथी बजले रे ते खो खो कर रहल है ई? तोरा कनिया के समझ नहीं हो, बुझलियै? कथी हमरा बाजू ने। अरे हम 7 बेर कहलियौ ना, तऽ तू जे तोरा हाथ में जे लकवा धऽ लेने हो, तऽ हमरा हाथ में तऽ लकवा धेने है। कतौ से जे कमा के देबो तऽ तोरा देबो ना। हाँ। तो कनिया के दी है तऽ कनिया उल्टा गलत बात बोल देलकै बाबू। कनिया झगड़ा नहीं ने करतौ, हमरो मानते तोरो बाप मानते। माँ के कमा क्यों न बेटा नहीं खाए है? दुनिया के सब बेटा खाए खाइ है। छै, लेकिन बोली केहन घुमा के बजले, खाइला नहीं रहै छै। आब तू बोली झगड़ा केहन तगड़ा घुमा के नहि कर। बजले। आँय? घुमा के नहीं कहलियौ, सहिए कहलियौ, आ तोरा सुनाई में एलौ से कह। बाबू हम समझ गेलिए, काल से काम हमर स्टार्ट होता है। हाँ। काले शाम के एकरा पंखा हम लगा के देबै। हाँ, हाँ। जे नहीं हमरा से झगड़ा करले है, एकरा से अहाँ पूछू, फिर दोबारा कहियो नहीं करते हमरा से झगड़ा। है। हम पंखा हम लगा देबै अहाँके साँझे तऽ के। मन में पाप है, ई बूढ़ शरीर में हम अहाँ लग हम जायब? आँय? अहाँ की बजलियै या? आ, उ नहि देतौ, हम तऽ कमा के हम हम दुनू एक के एना बजलियै कि नहि बजलियै? केना घुमा कऽ? आँय? दुनिया भर अहाँ कोई के नहि बजलियै हम। ससुरे लग लोग चलि जेतै। अरे अहाँ कनि शांत हो, ओकरा बजऽ दियौ ने। बाउ है गार्जियन है उ। गार्जियन। उ जे घोर फैसला कलयुग करतै, भऽ गेलै रे छोड़बा। अरे छोड़बा, गार्जियन घोर है। कलयुग भऽ गेलै। गार्जियन हमर बनि के आयल है। 1 मिनट नहि लगतो फंसाबै में हमरा। कथी बाबू, इएह हमरा कहै फंसेबै? है। हमरे बेटे के फंसा देबै? फेर तू उल्टा समझ लेले। तऽ केकरा फंसेबै, केकरा? हमरा फंसाबै में 1 मिनट नहि लगतो। देखिए, हम तोरा कहलियौ कि आ तोहर अरे। कनिया बोल देलको हाँ, की हमर बाप के फंसा देबै? हाँ, उल्टा घुमा के बते फंसेबै ना। एना केना फंसा देबै? तोरा छोड़ चल। देबा है, ओकरा से रहि जेबै, राकेश से ने, बुझली ना? और कुछ जो ना जगह जो। केना भाग हमर हमर छूटल रहै। कुछो भाग ताग नहि हेतौ। एकरा हम कमा के दही तऽ बौ रहि जेतौ, नहि तऽ नहि पंखा रहतौ। लगलो ठीक छौ। हमर भाग भागिए छूटल जेतौ। रहै रे मोगिया के हम अपना घर भागि में जेतौ। प्रवेश कर लेलिए, बुझलिए? उ तऽ क्लियर बोले है। आ फंसाबै छलौ हम। तऽ आइ जे पंखा लगा देबी तहन तऽ सही हो, आ नहि लगेबी तऽ तोरा अपन नहि रहबौ तऽ नहि रहबौ। बोलियो तऽ हम बाबू के सामने बोलबे करियो कि आइ कमेबो, आइयो तोरा पंखा लगा देबो। हाँ, तऽ जो आराम कमाइ से ले। आराम करिए। अगर ई मालिक पाइ नहि दे है, ई काम नहि दे, तऽ दोसरा मालिक लग जो। दुनिया में कते बेटा, मालिक है? लोग आदमी सब सुनै हो, बुझलिही? चल आराम से एकरा पोहला के लऽ चल घर। चल घर घर बातचीत घर पर करिहे। फैसला होतै, चल। बुझलिही, लोग चल घर पर। सुनतौ। घर पर फंस जाओ। मुर्खा सा बकरिया बीचे में आबि गेलै। एहि जे पंखा नहि आनि कऽ देबही तऽ जतऽ मन ततऽ भानबी कि नहि आनबी? ला बोल ना कखन लेली पंखा बोल तऽ देले तऽ आइ कमेबो कखन लेली से कोना जे तोरा बोलियो ना तोरा बोलियो ना कि आइ कमेबो कखन तोरा बोल ना ला देबो आइ कखनियो ला देबो आइ तोरा कखन साँझ में ला आइ देबो आइ नहि होइ छौ आइ तऽ बोलू तऽ आइ बीतल आइ बीतल जाइ छै साँझ में तोरा कमाई करबो पहले तोरा पंखे ला के दऽ देबो साँझ में जेबही कमाइ लए तो कखनी आदमी हिसाब कर किताब करे है साँझे में नहीं हिसाब किताब होता है और दुकान और बंद हेतै आ तू अब हिसाब किताब देतौ तू राति में जे पंखा आनै लए लो बे, हम तोरा केना समझो कि साथ में हिसाब किताब करते दूगो रुपया मिलते तब ना तोरा पंखा ला के हमरा देबो। बस के बात ना ताले रहबो किया नहीं हम रेबी चलि जायब किया चल देबी के हाँ, किया नहीं चलि जायब हैं? अभी हम नहीं कमा रहे हमारे बाप कमा खटा के खिलावे हो ना तोरा खिलावे हो ना तो तू केना चल जेबी तोरा बाप भूख कमा लगतै, के हाँ। खिलेतै तऽ बौआ के पहुँचो हम कि तोहर पहुँचो से बोल तो तू कथी कहला चाहे छै से बोल कथी कहला तोरा चाहे छै पंखा आनि के दे कुछो नहि कहै छौ तोरा खाली पंखा आनि के दे बड़ गरम लगैया कट जल्दी ए, अभी पंखा आन। अभी थ्री टू एक्शन बोल एक्शन जल्दी जो जल्दी पंखा आन ठीक हो हाँ। हम जा रहल छियो महाजन से हिसाब किताब क के आ तोरा पंखा ला के दे रहल छियो बुझली हाँ, तो ना जल्दी जो। ओकरा बाद काय काय नहीं करिया केकरो से झगड़ा झंझट नहीं करिया हमर बाप बुरा सुरा है ओकरा धकेल धकाल नहीं करिए हम जा रहल छी पंखा ला के तोरा दे रहल छी बुझली तू हम जा पंखा आनि रहल के छी। दे ढकलबे कथी ला जल्दी आ नहीं तऽ बुझि जा नहीं तऽ बुढ़बो के नहीं छोड़बो बुढ़बो के घर से भगा देबो तोहर चक्कर में बुझली ना जाइ छियो घर।